ससुर से मिले प्यार। सास देली गारी ससुर से मिले प्यार, ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। छोटकी माजि लेलियै बर्तन? आ, बर्तन माजि लेलियै, आब खाली बर्तन माजि के झाड़ू ताड़ू लगबै छै। सुनू ने। हाँ। हम कहै छी कि देखियौ, अहाँ सनक हमरा गोतनी सबके भगवान दिए। अहाँ हमरा कते मानै छियै, कहियो नहि सोचलियै जे हमरा आरके दियादनी गोतनी छियै। दोसराके घरमे तते झगड़ा सब होइत रहै छै ने, से छोड़ू सुनल पार नहि छोड़ू लागै दीदी छै। सबके संस्कार एके रकम होइ छै। हमर माय, हम अपन हमर बहिन जे छै ने, हमर बहिन हमरा से छोट छै, नहि कुछो करे ने, ओ सुतले रह, ओकरा ओ पढ़े आर ले जाय, ओकरा सुतले मे हम चाय दए आबी ओकर रूम कमरामे। पता छै, हम ने जब से बियाह करि कऽ एलियै, हम सोचियै कि जे छोटकाके बियाह हेतै तऽ केहन हेतै, छोटकी नहि हेतै। भक, लेकिन अहाँ कि अहाँ झूठोके एते टेंशन नीक लै छी। छियै, हमरा कहियो नहि सोचलियै जे हमर बड़की गोतनी छियै, दियादनीमे जे सब होइ छै नहि जानै छियै क्या। हँ हँ, समझि लेकिन गेलियै अहाँ जे अच्छा, बजै ओ सब छोड़ू, एहिना अपना घरमे प्यार दुलार बनल रहै। सुनू ने, हम आबै छी कनी, हमरा ने चाची बजेलकै यऽ, फूल चबिया छी। चाची। कते देरमे एबै? आबि जेबै तुरते। अहाँ जे सब करैके छै करू, ठीक छै? हम अच्छा। आबै ठीक छी। ठीके छै, ठीके छै। आँय? हँ, आबू, ठीके छै। ठीक छै। ठीके छै। बर्तन तऽ भए गेलै माजल, आब धोअलो भए गेलै। आब जे छै ने झाड़ू लगा लै छियै, ओहिके बाद जे छै ने खाना बना लेबै। ता देवी अपन कतऽ गेलै? भौजी। हँ। काका कतऽ गेलियै? ओ गेल तऽ खेत तऽ तऽ घुमै लए। की भेल, कोनो काम है की? बाबूजी बोलेने रहै, कहने रहै कोनो काम रहै, कतहु जेतै साथमे। ओ नहि, अभी नहि यऽ, ओ खेत दिस गेल यऽ। तखने हमरा कहि गेलै कि से कनिया खाना देलियै खाय देलका, कहलकै कि से जाइ छी हम खेत तरफ। कहलियै ठीके छै, जाउ। चलू, ठीक है, जाइ छी। ठीके छै, ठीके छै। याद ने तऽ हम कहि देब बाबूजीके। अच्छा बाबूजी, बाबू कनिया। हाँ? बाप रे बाप, माय, अहाँ कते दिन के बाद ले, गोर लागै छी। बाप रे। नीके रहू। कहलहुँ की? हाँ, कहलहुँ कि से बैठू ने, अहाँके- रुकू ने, कुर्सी लाबि कऽ दै छी, रुकू, नहि कुर्सी। नहि, कुर्सी रहऽ दियौ। कहलहुँ अहाँके दियादनी कतऽ गेल? ओ कहलकै कि से ओ जे छै ने ओ घर मुत्ताके माय, से ओ बोलेलकै ओकरा। धौर जे कनिया। हाँ? तऽ एहि दुआरे ने हमरा कोनो छुट्टी रहैया, हमरा अपने भरि कथी घर भेल? पोता पोती यऽ, नाति नतकुर बेटी सब आयल छै, एक रत्ती फुर्सत नहि होइ छै। हम जे अन्याय देख रहल छी ताहि दुआरे अहीं दुआरे अयलहुँ कनिया ये। कनिया, की कहू, हमरा बाजल नहि जाइए। जय मैया गे मैया ये, अहाँके तऽ हम सब दिना अपना पुतहु सब बढ़ि कऽ नीचे मे बैठबै, रुकू ने, बोरा लाबि कऽ दै रह छी। दियौ ने कनिया। कहलहुँ कि जे सब दिन अपना कहियो ने हम सोचलियै कि जाय पराया छै। अहाँके साउस रहै तऽ बड्ड नीक, हमरा हरदम दिस करे लगिए कि जेना दुनू एक दियादनी जगती, एको रत्ती नहि पड़ोसिन जगती लगिए। आ तेकर अहाँ पुतहु छी तऽ अहूँके हम अपना पुतहुसँ कहियो बढ़ि कऽ मानलहुँ। की कहूँ, अहाँके जे दियादनी यऽ, गे माय गे माय। ओ तऽ कते नीक छै। ई दौड़ जाउ, अहाँके ऊपर ऊपर मन मुँह धोने या तोरे तोरे अहाँके पेन काटि रहल यऽ से पता यऽ? हेते तऽ रुपैआ लऽ लैय कहियो के पन्नीमे। गै माय, हमर गै दीदी? गै माय, घरवलाके नामसँ अलग एल I C, अपना नामसँ अलग एल I C. आ तकर बाद की करै अहाँ छै? सच्चे बाजै छियै? सच्चे बाजै छियै। आ बैंक बैलेंस करैत रहैया, आ भरि दिन अहाँ काम करैत रहै छियै आ हेते टाके मोबाइल दूर, हमरा खरीद। विश्वास नहि होइए। अहाँ तऽ एगो बात बुझलियै हन? कथी? ओहि दिना जे हम गेल रहियै बाजार केलहुँ पेठिया, तऽ अचानक जे छै से अहाँके हम दियादनीके देखलियै। हम कहलियै गे माय, ई की करै छै सोना चाँदीवला दोकानपर? तऽ हम की केलियै कनिया, हम एना कऽ जे छै से छुप कऽ जे दाइ 1.5 लाखके जेवर सब लेलक हन अहाँके घर अथी दियादनी, गलामे मंगलसूत्र सब पेन्हैया कि राखि लेलक हन। हमरा तऽ नहि देलक ये देखै लए। हँ, तऽ अखन सब तहिया तहिया कऽ अहाँके घरवला कमाइया। एकर मतलब ओ अखनी जे हमरा से झूठ बजि के गेलै। सुनू, अहाँ घरमे ई बर्तन बासन मांजैत रहू, सब खाना बनबैत रहू, हे, ओ नहाय माय, के कहलहुँ छोड़ैया कि से साड़ी खींचैत रहू। कहलहुँ कि अखन ओकर अपन काम निकालैके छै, तेँ बहिन से दियादनी नहि समझैया, बहिन समझैया, अहाँके बर्बाद कऽ देत। तऽ हम बर्बाद। छोट छियै ने, तऽ हम ताहि लागे से सब कुछ करै छियै, तऽ की भए गेलै? छोट छै तऽ ओकर तऽ लैके छै। कहै छै अपन बेगरता छै तऽ गधाके कहबै ना ना, तेँ कहै छै दियोर नहि छियै हम, बेटा नहि तऽ करै छै बौआ यौ केना छै। अहाँके घरवलाके मानैया ने खूब? आ हँ, से तऽ तब मानै ये छै। अखन सबटा बुझू ओते ओते रुपैआके लै छै अहाँके घरवला, कमा कऽ भेजैया सेहो सब घरके गार्जियन भेल यऽ। की करियै, समझ नहि लागै छै हमरा, कुछो दिमाग नहि काम करै छै। हमरा पढ़ाबै छै कि हमर गोतनीके बात सही छै, हम की करियै? कनिया, हाँ? हमर बात अहाँ मानू नहि मानू, ओना कहबै कि जे धछिया भुछिया की कहै लए अयलै, लेकिन जहिया अहाँ भिन भिना हेबै हाँ। तहिया अहाँके घर बर्बाद भऽ जायत, ई बुझि जइयौ। ओ अपन भऽ जेतै कोठा आगे सोफा माय सब के जे माय, बनतै हमरा से तऽ- कऽ लेतै। एखन आ अहाँ हम जे छै ऊपरे से ऊपर छियै। हँ, अहाँ फक्कर भऽ जाय। अहाँके बैंकमे एखन खतो यऽ, सुनलहुँ हन जे खतो आर नहि खोलायल छै। से तऽ हमर नहि छै खाता खोलायल। तब आ ओकरा खाता छै का एल I C छै, तऽ एते बैंक बैलेंस छै, ओते जेवर सब खरीद खरीद तहिया तहिया रखै छै। आइ काल्हिमे सुनलियै ने एगो बात, बुझलियै? कथी? ओहि दिना जे गेल रहियै पोखरि हाँ तऽ नहाय लए, तऽ ओहिठमा नहाय छलियै। ई की केलकै जे पोखरिके अथीमे से एते माने गोबर लऽ कऽ जाइ छलै शायद भाड़ा आठ पर लऽ कऽ। हाँ तऽ ओतऽ की कहै छलै ओ जे भेटलै झरबलिया वाली, तऽ ओकरे कहलकै कि जे कनिआ अथी हम अयलहुँ हन अहीँके गाँवसँ, से अहाँके माय कहै छलै कि जे कहि देबै कि हमरा बेटीके जे जमीन बिकैवला छै। कहाँ दिन सुनलहुँ हन नहिरामे आब जमीनो खरीदैवला छै। गए माय गे माय, हम तऽ हाँ। ऊपरे ऊपर छियै। सच्चे माय, अहाँ बहुत बड़ा उपकार करलियै, हमरा आबि कऽ कहि देलियै, तऽ आब हमरो बुद्धि खुलि गेलै। दाइ गे दाइ, हम जब तक दू चारि घर झगड़ा नहि लगायब तब तक तऽ हमरा खाइ छै से पचै नहि छै, लेकिन हम एकरा झगड़ा बढ़िआँ नहि तऽ लगा देलियै। आब हम अपन मजा लेबै, हम अपन आब निकलैके कोशिश करै छी, नहि तऽ एकर दियादनी आब तऽ हमरा बैंड बजा देत। कहलहुँ छोटकी, हाँ? जाइ छी, हमरा तऽ फुर्सत नहि छै। अहाँ बात मानू, आओर बहुत बात छै, फेर दोसर दिन आयब ने चैनसँ ठीके छै माय, तऽ हम हमरा कहब। कहबै, हमर तऽ बुद्धि खुलि गेलै हँ। हँ, आब आ हमहूँ नहि नहि कुछो खोलबै करबै। तऽ बर्बाद अहाँ भऽ जेबै। हम गे जाइ माय छी। गे। ठीक छै। हम तऽ लागै छै बर्बाद। हमर छोटकी, जाइ छियै खाइयो ताहि लए बना कऽ रखना हेतै, बड़ कस कऽ भूख लागल छै। मार कनिया, ई बर्तन तर्तन एहिना छै। अहाँ कहलियै कि झाड़ू ताड़ू लगेबै, सब कुछ एहिना छै अखनी तक। हम नहि लगायब झाड़ू ताड़ू। नहि लगायब? नहि। मर, एना किया बजै छियै? की भेल अहाँके? कुछो नहि भेलै। खानो तानो नहि बनेलियै, कुछो नहि करलियै? नहि, कुछो नहि। आ की भए गेल? कुछो हमरा से गलती भए भेल गेल? कुछो नहि, कहलू ठीके छै। हम नहि कुछो करलू ने तऽ हमे सब कुछ करि दै छी, ठीक छै? हमे झाड़ू ताड़ू जे छै ने सगठे लगा दै छियै, अंगना दुआरा सब कुछ बोरि दै छियै, बर्तन आर सब कुछ धो दै छियै, धो देलहुँ। ओ तऽ तखनिये कहलियै हम करै छियै। तऽ कहलहुँ कि से एगो हमरा खाता खोलवा दिअ। एते दिन से तऽ खाता के बात नहि करै रहियै आँय, आ अगर खाता खोलबै के की खाता के, खाता के बात नहि करै रहियौ ने तऽ अभीके युग जमानामे केकरा पास नहि खाता छै? एकटा ने, दू दूटा सबके पास खाता छै ये। अरे तऽ अहाँ खाता के टेंशन किया लै छियै? हमरा दू दूटा खाता यऽ, एकटा आओर ओतऽ पोस्ट ऑफिस मे यऽ, तीनटा भेलै। जाहिमे मर्जी ताहिमे पैसा मंगा लियौ घर। अहाँ से कहू, अहाँके तीन तीन टा खाता यऽ ने? हँ। हमे तऽ नहि जानै रहू, ठीक छै? अहीं ने हमरा कहलियै तीन तीन गो खाता छै। जब अहाँके तीन तीन गो खाता यऽ तऽ हमे एगो खाता खोलू, अहाँके प्रॉब्लम की भए रहल यऽ, अहाँ बोलू। ले, हमरा कथी के परेशानी हेतै? फेर अहाँ कहै छियै 10 गो किया? खाता खोला के घर में की हेतै? हमरे खाता में अहाँ अहाँ पैसा अपना लिए खाता खोलेने छियै? अपना लिए? हाँ? ई अपना हमर आ तोहर ई की कहिया से हम भऽ वएह गेलै? तऽ पूछै छी, अहाँ अपना लिए खाता खोलेने छियै, हमे खाता खोलाब तऽ अहाँके प्रॉब्लम की है? ई आइ खोलि ये कऽ बोलू। कनिया, आइ हाँ। एते दिन से कहै रहियै दीदी जे कुछ अहाँके ये सब कुछ हमर छै, हमर जे कुछ छै अहाँके ये, तऽ अपना ई आ टटिया के एना मुँह हमरा पर अथी कर के हमरा बजै छियै। पता छै अहाँ खाता किया ने खोलबै छियै। किया? खोलबै लए कहै छियै, समझ गेलियै? समझ कथी गेलियै? कथी हमरा सब भेलै? कुछ खोलि कऽ कहू। हमे खोलि कऽ कोन चीज कहब? अहाँ सब कुछ जे छै ने, अहाँ सब कुछ कर चोरा कऽ हमरा से कर लै छियै। सब दिन फलना चिलना कहै छियै कि हमे हेबै काकी लगल जाइ छियै, ओहि दादी लगल जाइ छियै। अहाँ चोरा कऽ जे छै ने अकाउंट में पैसा जमा करै लए जाइ छियै सब दिन, बुझलियै? गै माय ताहि लए गे। कऽ बुझै छी कि सब ई के अहाँके कान भरि देलक ये ई सब हमरा बात? कोइ ने कान भरलकै ये, समझलियै? हम कहिया ई सब चोरा के करे ले जाइ छियै खाता? उएह बुझियौ ने। एते पैसा से सब जानै छियै। नैहरामे अहाँ अपन जमीन लए रहल छियै, तीन टा पेट कते खर्चा हेतै? अहीं बोलू, तीन टा पेट कते खर्चा होइ छै? देखियौ छोटकी, एना नहि बाजू। जे कुछ छै ने सब कुछ अहाँ जानै ताहि छियै। लए कऽ अहाँ कहि रहल छी कि से हमरे खाता मे पैसा मंगा लेबै। बाबूजी। आइ तक हम भाषा भाषी नहि देखने रहियै दुनू हँ गोटे तऽ आब किया बाबूजी, भाषा की जाने की भऽ गेलै छोटकी के। हमरा चाची बजेने रहै, हम गेलियै आ देखियौ ने की भए गेलै नहि भए गेलै। आ एना अहाँ कऽ कुछो नहि टटिया के जानै बजै छियै। अरे एकरा छै। बाजऽ दहक ने कनिया, एगो के तऽ बाजऽ दहक। टटिया के बजै छै। आइ तक नहि एकरा हम बुझलियै जे ई हमर दियादनी गोतनी छियै, बहिन। अखनियो बात करि कऽ गेलियै, एलियै तऽ देखै छियै बर्तन बासन अगना दुआरि सब ओहिना कऽ जे हम नहि करबै, ई भेलै ओ भेलै, हमर खाता कनिया, खोलबू से सब कहै छै। कोन चीज? दुनू बहिन जकाँ केहन गप सुन्दर करैत रहऽ, केहन काज सुन्दर करैत रहै रहऽ। रहियै ने, केहन सुन्दर रहै रहियै ने, ओ भरि दिन ट्रेवलिंग मारल घुरा तऽ हमे सब कुछ करै छियै। तऽ से आइ की भेल? आइ तीनटा तीनटा पेट छै, कते खर्चा होइए? हाँ, हम अपन घरवाला, हमर घरवाला कहियो एक टका टका नहि भेजै छै, एकरा अकाउंट में टका भेजै छै, सब कुछ ई बैंक बैलेंस सब कुछ चोरा के गहना गुड़िया सब कुछ खरीदै छै। पूछियो ना मार्केट में गहना ई खरीद तू केना बुझै छ तू छ घर में ई केना जे हमे गहना घर में खरीदै छै छियै, बुझ देखलहक हक तू। एकरा से हम चोरा के कथी लै छियै गहना गुड़िया सब जे कुछ लै कुछ लै छियै। छियै। हे मंगलसूत्र बनेलियै तऽ हाँ। कहलियै तोरो अहिना बना देबो। आब बताबू नहि, जब हम एकरा कहलियै हम खाता खोलेबै तऽ एकरा प्रॉब्लम की भए रहल छै अहाँ ई बताबू। हैं? प्रॉब्लम एकर मतलब कुछो छै नहि छै। एकर मतलब छै दालि में काला छै ये। एकरा दाला मन मे सुनऽ कुछ ने। चलै छै। दालि में कुछ काला नहि छै। देखियौ छोटकी, अहाँके लागैया कोइ कान भरि देल। देखियौ हमरा गाँव तऽ घरमे कान भरल। भैडाही सब रानी सब अहिना छै, सोचै छै हमरो घरमे गुमा गिज्जन होइ छै ने तऽ एकरा घरमे बड़ा सुख शान्तिसँ परिवार गुजरै छै, तऽ एकरो घरमे आगि लगा दी, से सब हमरा चाहैत कोइ रहै छै। हमरा कोइ नहि आगि लगेलक, बुझलियै? नहि, हम एना तऽ अहाँके नहि सब रहियै। राजनीतिक बुझै छी, समझ गेलियै? सुनऽ कनिया, अहाँके हम सब अगर राजनीतिक एकरा बुझै नाम छी। खाते छै तऽ हाँ। हर काज तऽ ई सबके पूछिए के करै छै। हाँ। तूहो सुनै सब छहक, सब कुछ हमहूँ करै सुनै छियै। आबै वाला समय में जे छै ने अखनी सब कुछ कर लेता तहिया लेता, आबै वाला समय में गड़ पलत मारि दे भगा देतै। देखियौ हम कहिया भगा मारि के एकरा देतै। भगे बाबूजी आइ तक हमरा देखलियै केकरो से कुछो नौकरानी कहै? हमरा नौकरानी समझ के हरेक चीज झाड़ू लगबा बर्तन हरेक चीज हम करै छी, हमरा अच्छा नौकरानी छोटकी बना के सुनू। रखने छै। अच्छा आइ के बाद अहाँ काम काज कुछो न करू, आराम से बैठल रहू, हम ही खाइत आयल से सब केना जते हेतै? काम छै। ई हम बाबूजी अहाँ शांत करू, सब कुछ हम करबै, लेकिन अहाँ ई सब बात नहि हमे कहियौ। कुछ हमहूँ कुछ न करब, हमहूँ सब कुछ अलग अलग में करब। हमरा हमे कुछो न जानै छी, हमरा बिन अलग अलग? हाँ। गै माय, गै माय। हमरा बिन सीधा कर दियौ। सीधा कनिया हम कहै छियै हम हमरा बात के अस्थिर पता नहि चलतै रहब। तखने ई ने। सुनै से पहिले हम मरि किया नहि गेलियै बाबूजी? कहियो सोचने रहियै जे देवर हमर हमर घर वाला अलग हम ई रहतै? चाहबै जे तू दुनू हमर काज ससुर नहि- कतऽ जेतै बेचारा बुढ़वा असगरे? बुढ़िया बुढ़वा- एगो बातो से बुढ़वा कहाँ से मालो हम नहि जानै छी। देखियौ छोटकी, अहाँ सब कुछ सुनू अहाँ- ना बाप रे हमर बाप। बात। आइ तक गाँव घर में कहलकै एकर परिवार केहन छै, सब मिल करै छै। धोखेबाजी अहें ने करलू, हम नहि करलू ये। हम कथी छोटी आगाँ से धोखेबाजी छल अहें करलियै, बड़ भए के अहाँ छल करलियै, अहाँके अहाँके बहिन तोरा मानै रहै। ए, सुन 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 करलियै सुन ने? कनिया। कथी छल बड़ करलियै? बड़ा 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 तू चुप रह। हमरा कहै के मतलब जे के आयल रहै, के तोरा ई सब बात कोइ कहलकौ? नहि आयल रहै। हम सब नहि, हम घरक लोक छियै से तऽ देखबे नहि केलियै जे कोइ गहना नहि लै छै, आयल रहै। लै छै तऽ आबै छै, हमे दूध बहै छै। की हमे सब दिन की से नाके तक दूध पियै छियै? अगर ई बात छै तऽ खोलि के कहऽ, कुछो घरमे नहि आगि छै। लगबै वाला बड़ छोटकी होइ छै। देखियौ हमर कसम यऽ, अगर कोइ हमे कुछो ककरो- भड़कायल यऽ तऽ कोइ भड़केलकै या गाम घरके मौगी या मुनसा कोइ भी भड़कायल यऽ तऽ ई सब बातके दिमागमे नहि बैठाबू। देखियौ आइ हम छियै, बाबूजी छै, हमर घरवला तोहर घरवला यऽ, सब मिल जुल के दना रहै छियै तना ठीक रहू। छै, ठीक छै, हम ककरो बात नहि बैठेबै। अहाँ जे गहना गुड़िया लेने रहियै तऽ अहाँ हकीकतमे कहबै ने? तऽ हम तऽ कहने हे, छियै आब बाबूजी हे। जानै छै सब कुछ, है, हमहूँ सुन हमर जानै माथा अहाँ खराब जानै भए छियै? गेल। एक कप चाय जे छै जाके बना दे। हमे नहि बनायब, दीपले देव सटले रह लियो बाप रे बर्फी बाप। कुछो कहू। ए कनिया एकरा की भए गेलै हे? के की कहलकै हे गे? बाबूजी हमरा लागैया कोइ एकरा भड़केलकै, एना नहि करै रे। अभी के नीक बातचीत करलियै रे, आइते के तऽ ई की तऽ रहै भऽ छै गेलै? हरदम अंगनामे, तऽ एकरा लग के अबै छै, के एलै जे ई एहन तऽ बात घरसँ कहलकै? बाहर नहि गेलै, कोइ अयबे करलै। हमहूँ नहि रहियै अंगनामे, हम चलि गेलियै बजेने रहै चाची आ अहूँ नहि रहियै, कोइ आबि कऽ जरूर भड़केलकै आ ई बतेबे नहि करै छै। बताबू बाप रे, हमर माथा खराब लगैया। माथा हम की, रहै छी हमर बाहर, माथा हम रहै घुमि छी गेलैया। काज काजमे, घरमे की भए रहलै, केना भए रहलै, आइ ककरा तक केना आइ बुझलियै? तक नहि ई बात सब सुनलियै। दीदी दीदी कहै एकदमसँ सब कुछ करै आ ई पड़ोसी सब हँसतै थू थू करतै आइ जे सुनतै गुमा गिज्जन अपनो घरमे, बुझलियै? लोक देखै लए नहि चाहै छै अपना घरके शान्तिसँ रही। ई धोछुआ सब भैडाही सब आगि लगेने घुरै छै, बुझलियै? हमरा आरके प्यार मोहब्बत देखल नहि जाइ छै रानी सबके अच्छा बेटखौटी छोड़, सबके। ओ एगो बात कहियो के गेल, तू चाय बनाबऽ ताबत अबै छी हम कनी दरवाजा पर से, हाँ बुझलहक? बाबूजी हम बनबै छी, अहाँ ठीक छै। बैठू चुप आ एकरा भऽ कऽ। कनी नीक जकाँ बुझाबऽ, बुझलहक ने? हम आब ई नहि समझाबै बुझाइ छी। घर नहि चलै वाला छै। हम देवर जी के